नमस्कार मित्र लोकनि, सब गोटेके प्रणाम। हम छी अहाँ सबके विकास झा। और जेनाकि अहाँ सबके बुझल अइ कि आइ यानी 18 अक्टूबरके लव you दुल्हिन दिल्लीमे रिलीज भऽ रहल छै और लगातार हम सोशल मीडियाके माध्यमसँ अपील कऽ रहल छी। हम दिल्लीमे एखन नहि छलहुँ, पिछला 3 तारीखसँ हम दिल्लीसँ बाहर छी, लेकिन सोशल मीडियाके माध्यमसँ लगातार जुड़ल छी और अहाँ सबके सपोर्टो भेट रहल अइ। तऽ अहाँ सबसँ इएह आग्रह जे आइ 18 तारीख छै और जतेक गोटे टिकट कटा लेलहुँ हेँ ओ ठीक छै, और जँ टिकट नहि कटेने छी तऽ हमर एहिसँ पछिला पोस्टमे निर्माता विष्णु पाठक जीके फोन नम्बर छनि। अखनो बहुत समय बचल छै, 3 बजेसँ शो शुरू होवला छै। अहाँ सब ओहि नम्बर पर सम्पर्क कऽ टिकट कटाउ। और अहाँ सबसँ आग्रह है जे पहिल शो नीक होबाक चाही, हिट होबाक चाही, कियाकि फर्स्ट इम्प्रेशन बहुत जरूरी होइ छै जे नीक होइ। तऽ प्लीज अहाँ सबसँ आग्रह नेहोरा अइ जे अहाँ सब अगर अखनो टिकट नहि कटेलहुँ हेँ तऽ विष्णु सरके नम्बर, मनोज श्रीपति सरके नम्बर सोशल मीडिया पर हर जगह फैलल छै और हम अहू लाइवमे ऊपरमे डालि देबै। प्लीज प्लीज अहाँ सब जरूर जइयौ, कियाकि ई बहुत पैघ बात छै, एकरा उत्सव जकाँ मनायल जा सकैए और उत्सववला माहौल छै। दिल्ली NCR के रहनिहार जे हमर मित्र सब छथि या हमर जे चाहऽवला सब छथि, हुनकासँ लगातार जे बातचीत भऽ रहल अइ ओहिमे हम देख रहल छी जे एकटा उत्सववला माहौल छै। जेना छठि, दिवाली, होली होइ छै, तहिना लव you दुल्हिनके अहाँ सब उत्सवके रूपमे लऽ रहल छियै। तऽ प्लीज अगर आइयो अखनो तक टिकट, जे टिकट नहि कटेलहुँ हेँ तऽ अहाँ सब कटा कऽ जाउ। हम बस किछु कालमे पटना पहुँचब और पटनासँ हमर फ्लाइट अइ। एकटा फ्लाइट हमर कैंसिल भऽ गेल, गो एयरके छलै, ओ कैंसिल भऽ गेल, तऽ हम दोसर फ्लाइटमे फेर टिकट लऽ कऽ और पहुँच रहल छी। तऽ प्लीज अहाँ सब पहुँचू, हमहूँ पाछाँसँ आबि रहल छी और फुल सपोर्ट करियौ, पूरा सपोर्ट करियौ, कियाकि अहाँ सबके सपोर्टके बगैर किछु नहि भऽ सकै छै। और बहुत नीक फिल्म छै। हम अहाँ सबके विश्वास दियाबै छी, एक बेर जँ फिल्म देख कऽ अहाँ सब निकललियै नहि तऽ एखन सिर्फ 3 दिनके लेल छै, लेकिन हमरा विश्वास है जे PVR cinema मजबूर भऽ जेतै जे आर ओ चलाबै और निश्चित रूपसँ निर्माताके PVR आग्रह करतनि जे फेरसँ हमरा फिल्म दिअ। ई काज सिर्फ अहीं सब कऽ सकै छी। तऽ प्लीज प्लीज फेर एक बेर अहाँ सबसँ विनती अइ, नेहोरा अइ, आग्रह अइ जे जँ टिकट नहि कटेलहुँ हेँ तऽ अखनो टिकट कटा लिअ। अहाँ जतऽ कहबै ओतऽ अहाँके टिकट भेज देल जायत। और हम हुनका सबसँ क्षमा माँगै छी जिनकर एखन मैसेज कमेंट आबि रहल अइ, हम हुनका जवाब नहि दऽ पाबि रहल छी। तऽ प्लीज हमर तऽ ई हाल अइ जेना 10th के पेपरके रिजल्ट अबै छै और विद्यार्थीके जे टेंशन रहै छै, बस हम ओही स्थितिमे छी। हमही नहि, पूरा टीमके इएह स्थिति छै। लेकिन विश्वास ई अइ जे फिल्म बहुत नीक बनल छै। फिल्ममे हर ओ चीज छै जे एकटा मैथिलके देखबाक लेल होइ छै, पूरा परिवारके सङ्गे बैस कऽ जे देख सकी, ओ सब चीज फिल्ममे छै। तऽ प्लीज प्लीज अहाँ सब जइयौ, जँ टिकट नहि कटेलियै तऽ कटा कऽ निश्चित जइयौ। और हम पहुँच रहल छी, अहाँ सब सब गोटेसँ भेँट घाँट हेतै। काल्हि परसू लगातार हम अहाँ सबके सङ्ग रहब। देखियौ, ई हमरे लेल नहि, पूरा मिथिलाञ्चलके इज्जतके बात छै। ई पहिल बेर एहन भेलैए जे कोनो मैथिली फिल्म, हम पहिलो कहलहुँ हेँ, अखन तक PVR पर कोनो भोजपुरी फिल्म ई नहि आबि पेलैए। आओर हमसब पहिल बेर कोनो बिहारके जे छै रीजनल लैंग्वेजके फिल्म PVR पर रिलीज भऽ रहल छै। हमरा सबके लेल बहुत गर्वक बात अइ। आओर फर्स्ट शो जे छै ओ धमाकेदार जेबाक चाही। और की कहू, प्रभास भाई धन्यवाद, धन्यवाद प्रभास भाई, मिथिलेश भाई प्रणाम, विक्की जी, सब गोटे जे कमेंट कऽ रहल छी हुनका सब गोटेके नेहोरा करब जे अपना अपना स्तरसँ अखन कंटिन्यू अहाँ सब लव you दुल्हिनके सोशल मीडिया पर प्रचार प्रसार करियौ, कि कियाकि हमरा सबके लेल अखन आर कोनो माध्यम अइ नहि, समय बहुत कम छै। और बस हम की कहब, हमहूँ देख रहल छी जे हमहूँ थाकल छी। तमोरियामे कार्यक्रम समाप्त कऽ कऽ बस ई एकटा बस छै, ओहि बसमे बैस गेल छी। 2-3 घण्टामे पटना पहुँचब आओर पटनासँ फेर हमर फ्लाइट अइ, तऽ हम पहुँच रहल छी। तऽ बेसी अहाँ सबके समय नहि लेब। बेसीसँ बेसी एहि फेसबुक लाइवके अहाँ सब शेयर कऽ दियौ ताकि आर लोक सब लग मैसेज जानि। आओर प्लीज अगर टिकट नहि लेने छी तऽ लऽ लिअ। हम नम्बर एहि फेसबुक लाइवके ऊपरमे हम दऽ रहल छी, विष्णु पाठक जीके आओर मनोज श्रीपति जीके नम्बर छनि। तऽ जल्दीसँ टिकट कटाउ आओर हॉल तक पहुँचू। Thank you, धन्यवाद, जय मिथिला।